नमस्ते साथी सब, अहाँ सबके स्वागत अछि एहि यूट्यूब चैनल में जाहिके नाम रहल अछि टेक्नोलॉजी ज्ञान इन मैथिली। एहि चैनल से निरंतर रूप में अहाँ सबके फ्री में टेक्नोलॉजी संबंधी टिप्स एंड ट्रिक्स दैत रहल छी हम, और ओहो अपन मातृभाषा मैथिली में, ओहो फ्री में। शुरू करी, आइ के टॉपिक रहल अछि इंटरनेट कुकीज। आब इंटरनेट कुकीज अछि ई नहीं सोचि लेब कि खायवला कुकीज के बारे में हम अहाँ सबके समक्ष चर्चा करऽ जा रहल छी, से नहीं छै। ई इंटरनेट कुकीज के बारे में रहल अछि। शुरू करी, देखियो पहिने कुकीज कथी कथी केला से केना केना अबै छै ओहो के बारे में चर्चा करब, और एहिके मीनिंग और एहिके अर्थ की रहल अछि ओहो के बारे में चर्चा करब। ओहिके बाद एहिके फायदा यानी एडवांटेजेस और ओहिके डिसएडवांटेजेस यानी बेफायदा सब की रहल अछि ओहो के बारे में हम अहाँ सबके समक्ष चर्चा करब। शुरू करी, इंटरनेट कुकीज कथी की कहै छै। साथी सब, इंटरनेट कुकीज एक प्रकार के अहाँके TXT file भेलै जे अहाँके वेब ब्राउजरसँ, जे अहाँ कोनो भी ब्राउजर अहाँ यूज करै छी ओहि वेब ब्राउजर के मार्फतसँ इंटरनेट के थ्रू अहाँके की हैत, अहाँके कंप्यूटर सिस्टम में जाकऽ बैस जायत। ओ एगो एकदम स्मॉल TXT file होइ छै। जनरली I मोटा मोटी भाषा में कहले कुकीज कथी कहै छै बुझि गेली। कुकीज कहै छै एगो वेब इंटरनेट के माध्यम से एगो अहाँके TXT file होइ छै जे अहाँ अपन वेब ब्राउजर विजिट करबै ओहिके थ्रू अहाँके कंप्यूटर में चलि आयत, या ओहिके वेब ब्राउजरे में ओ कुकीज सब रहै छै, इहो कहि सकै छी। जरूरी नहि छै कि हर अहाँ ब्राउजर ओपन केलासँ अहाँके कुकीज अहाँके कंप्यूटर सिस्टम में चलि आयत। शुरू करी, आब एहिके फायदा की छै आ एहिके बेफायदा की छै। साथी से अहाँ सब एकटा चीज आरो कुकीज के बारे में चर्चा करऽ चाहब। जेना कुकीज वास्तव में की कहै छै, जेना हम अहाँ इंटरनेट यूज करै छी, कोनो भी ब्राउजर खोलै छी, फॉर एग्जाम्पल हम अहाँ सब Amazon.com से ऑनलाइन सामान किनै छी। आब एक बेर हम अहाँ सब लॉग इन केली ओहिके, तो ओहिमे की हैत, ओहि अहाँके जे साइट विजिट कऽ रहल छी ओहि इंटरनेट ओहि अहाँके जे साइट अइ ओहि साइटके की हैत, कुकीज सब अहाँके कंप्यूटर सिस्टम में जाकऽ इंस्टॉल भऽ जायत, एज ए TXT file में भऽ जायत, टेम्पलेट्स फाइल जकरा कहै छै, आरो विभिन्न किसिमसँ हम अहाँ जकरा वायरस सेहो कहै छी, कहियो काल डिलीट कऽ दै छियै, लेकिन वास्तवमे ओ कुकीज रहै छै। आब एहि कुकीजसँ की होइ छै, एहिके फायदा हम अहाँ बुझी। दोसर बेर जे अहाँ उहे विजिट साइट सब अहाँ जे अगर ऑन करबै, जेना अमेजनके एग्जाम्पल देलियै, अमेजनसँ अहाँ जे कोनो चीज सर्च करबै, अगर पहिले अहाँ रहबै ओहि साइटके विजिट केने तऽ अहाँके ओहि साइटके कुकीज अहाँके कंप्यूटर सिस्टम या मोबाइल सिस्टम बैस गेल रहत, आ जे जे चीज रहबै विजिट केने ओ चीज दोबारा देखबैत रहत। मतलब जेना कोनो चीज अहाँ अगर कार्टमे अहाँ धेने छी कीन कऽ, या कोनो भी चीज अहाँके सेव कऽ के अहाँ धेने छी तऽ फटाकसँ देखा देत। मोटा मोटी भाषामे ई कहल जाय कि ओ कुकीज अहाँके की करत, अहाँके सिस्टम के जे अहाँके जे जे चीज देखने रहबै ओहि चीजके अहाँके लेल बादमे विजिट करी, ओहि द्वारा अहाँके स्टोर कऽ कऽ फाइलके सेव कऽ कऽ राखि देने रहत, ताकि अहाँ दोबारा विजिट करी सेम वही सिस्टम अहाँके समक्ष ऑन भऽ जाय। आब एहिके बड़का बेफायदा कहै छी जे अहाँ सबके करबाक चाही, कंप्यूटर सिस्टम में एनी टाइम कुकीजके क्लीन रखबाक चाही। हम अहाँ की करै छी, कोनो भी सिस्टम कहियो काल देखै छी हम अहाँ सब अननेसेसरी वेबसाइट सब विजिट करै छी, और ओहि अननेसेसरी विजिट साइट सबमे की होइ छै तऽ पॉपअप एडवर्टीजमेंट सब अबैत रहै छै। जेना कोनो भी न्यूजे चैनल भेलै या कतहु भी अबैत रहै, पॉपअप बीचेमे अहाँके न्यूजके बैनर सब चलि अबैत रहै छै। हम सब की करै छी, हम अहाँ सब की ओहिके मिस्टेकसँ क्लिक करा जाइ छै। की करै छै ओ अननेसेसरी साइट सब की करै छै, अहाँके कंप्यूटर सिस्टममे ओ अपन साइटके कुकीज अहाँके इंस्टॉल कऽ दै छै, और ओहिके कारणसँ अगर अहाँ जे कोनो भी प्रकारसँ, आब एहनो होइ छै कि अहाँके ओहि कुकीजके माध्यमसँ की हैत, अगर जे अहाँ ओहि एडवर्टीजमेंट सब क्लिक करबै तऽ ऑटो सब्सक्राइब भऽ जायत। ओ जे ब्राउजर छै, ओ ओकर जे साइट छै या ओकर जे कोनो भी इन्फॉर्मेशन देवला पोर्टल छै ओहिमे ऑटोमेटिक सब्सक्राइब भऽ जाइ छै। काल्हिके दिन अहाँ ओहि वेबसाइटके भिजबै तऽ बीचमे अपने आप पॉपअप एड सब अबैत रहै छै। सो एहिके ई डिसएडवांटेजेज छै। एहिके एकटा आरो सबसँ बड़का डिसएडवांटेज की छै, अहाँ कोनो भी साइट अगर अननेसेसरी साइटसँ विजिट केली, अगर अहाँके सिस्टममे ओ कुकीज धऽ देलक तऽ अहाँ ओहि कुकीजके माध्यमसँ अहाँके स्पाईवेयर मालवेयर सब सेहो आ वायरस सब सेहो अहाँके कंप्यूटर सिस्टममे ओ छिड़ा सकैए। काल्हिके दिन अहाँ जे कोनो बैंक अकाउंट अहाँके जे कंप्यूटर या मोबाइलमे बहुत किसिमके प्राइवेसी होइ छै, अगर कोनो भी प्रकारके अहाँ जे चीजसँ विजिट करबै तऽ कतहु ने कतहु ओ चीज सबके क्रैक करैके चांसेस, क्रैक होबाके चांसेस सब ज़्यादा रहै छै। खास कऽ कऽ अगर अहाँ एगो एग्जाम्पल अमेजनके देने छलै, कोनो सामान अहाँ किनलियै अमेजन साइटमे ऑनलाइन किनलियै, ऑनलाइन किनलियै तऽ अहाँके पेमेंट करबाक लेल अहाँ सब की करै छियै तऽ ओहिके अपन अहाँ जे कार्ड होइ छै ओहि कार्डके पिन नंबर सब डालै छी, सेव करै छी, ओ कुकीजके जे अहाँके ओहिके सेव कऽ के रखने रहै छै ओ कुकीज, ताकि अहाँ दोबारा जे विजिट करी तऽ अहाँके ऑटो सिस्टमसँ चलि अबै, ओ ओहिठाम तक अहाँके पहुँचा दै। कखनो काल की होइ छै अटैकरसँ अहाँके अगर अननेसेसरी चीज जेना होइ छै, अगर ओ अहाँके ऑलरेडी अहाँके कंप्यूटर सिस्टममे कुकीज इंस्टॉल कऽ देने कोनो प्रकारके, ओहि कुकीजके माध्यमसँ कोनो स्पाईवेयर या मालवेयर या वायरस कोनो भी प्रकारके इंस्टॉल कऽ देने तऽ अहाँके पूरा डेटा इन्फॉर्मेशन सब ओ सब क्रैक कऽ सकै। सो एहिके ब्लॉक कऽ कऽ राखक चाही। एहिके केना करब सेहो हम कहै छी। सिम्पली अहाँ टाइम टेबल जहाँ TXT file सब होइ छै, एग्जाम्पल जेना अहाँ कंप्यूटर सिस्टममे जाकऽ अहाँ सीधे फाइलमे क्लिक कऽ कऽ अहाँ RUN run type करब। RUN run type केलाके बाद अहाँ TEMP percent के चिन्ह आ TEMP फेरो परसेंट के चिन्ह दऽ कऽ अहाँ इंटर करबै तऽ बहुत TXT file सब अबै छै, ओहि सबके क्लीन राखी एटलीस्ट। आओर वही ब्राउजिंग जे कुकीज वाला ऑप्शन सब सेहो अबै छै, अहाँ जे सेटिंग सबमे जेबै तऽ कुकीज वाला सेहो ऑप्शन सब अबै छै, ओहि सबके क्लीन राखी ताकि कोई भी स्पाईवेयर मालवेयर ओहिके थ्रू आबि कऽ अहाँके सिस्टममे अटैक नहीं करे। और एकटा बात आरो कहल जाय, कुकीज के माध्यमसँ अहाँके एगो आरो चीज गरफायदा करत। अहाँ जे कोनो भी मोबाइलके वेबसाइट विजिट करै छी या कोनो भी प्रकारके अहाँ ब्राउजर विजिट करै छी, ओहिमे अहाँ अपन लॉगिन पासवर्ड सब देने रहै छी, सकभर लॉग आउट राखी, नहीं तऽ अहाँके कंप्यूटर सिस्टम हैक आ क्रैक भऽ सकैए हैकर आ अटैकर द्वारा। सो आइ के टॉपिक इहे रहल अछि कि कुकीज कथी के कहै छै। एगो एकदम स्मॉल TXT file रहै छै जे केना अबै छै, अहाँ जे इंटरनेट के थ्रू अहाँ कोनो भी प्रकारके वेब ब्राउजरसँ कोनो भी साइट विजिट करबै तऽ अहाँके ओहि साइटके कुकीज अहाँके कंप्यूटर सिस्टम इंस्टॉल भऽ जाइ छै ओ TXT फाइलके मार्फत। उहे TXT फाइलके कुकीज कहै छै। ज़्यादातर आजकल जे कोनो भी अहाँ वेबसाइट आ ब्राउजर जे विजिट करबै तऽ ओहिमे एगो चीज देखायत कि do you want to allow cookies से कहत। आब कते कते जे ट्रस्टेड साइट सब रहै छै ओ अहाँके पूछत कि यस या नो, तऽ अहाँके ठीक है, अहाँके काल्हिके दिन ओ चीज सब अहाँ जे कोनो चीज ओहि साइटमे सेव केने छी फेरो देखबाके लेल अहाँके की करू सेव कऽ सकै छी। लेकिन अनट्रस्टेड साइटसँ कहियो काल बाई मिस्टेक अहाँके पॉपअप एड्सके थ्रू अहाँके साइटमे या कोनो भी बाई मिस्टेको अगर कोनो साइटमे कोनो भी दोसर साइट, जेना एगो उदाहरण कहै छी, अमेजन साइट अहाँ विजिट कऽ रहल छी, ओहिमे दोसर साइटके अहाँ अगर कोनो प्रकारके पॉपअप एड चलि आयल ओहिमे अगर क्लिक करा गेल तऽ ओहि अनट्रस्टेड साइटके कुकीज अहाँके कंप्यूटर सिस्टममे इंस्टॉल भऽ जायत, जेकि बहुत ज़्यादा डिसएडवांटेजेज सब सही होइके। खास कऽ कऽ आजकल अहाँ सब मोबाइल यूज करैत हैब, कंप्यूटर सिस्टम यूज करैत हैब, अहाँ दोसरो साइट विजिट करैत हेबै तऽ कहियो काल दोसर अननेसेसरी चीज सबके बैनर, चाहे गंदे तस्वीर सबके, खराबे चीज सबके बैनर सब एना सब कैला चलि अबै छै, कैला कि एहिके एकटा इहो कारण छै ओ कुकीज सबके कारणसँ आ रहल छै। कैला कि अहाँ कहियो काल अहाँ अनट्रस्टेड साइट सबके विजिट करै छी और ओ अनट्रस्टेड साइट सब अहाँके कंप्यूटर सिस्टम या मोबाइल सिस्टममे ओ अपन कुकीज धऽ दै छै, ताहि दुआरे ई चीज सब अबैत रहै छै। सो सकभर अपन कुकीजके ब्लॉक कऽ कऽ राखी और कुकीज के कैची सबके कंप्यूटर सिस्टमसँ मोबाइलसँ खास कऽ कऽ क्लियर कऽ कऽ राखी ताकि अहाँके कंप्यूटर सिस्टम सिक्योर और नीक रहत, फास्ट रहत। सो एहिके एडवांटेज आ डिसएडवांटेज दुनू बुझि गेली। कुकीजके एडवांटेज इहे छै कि फेरो दोबारा अहाँ ओहि साइटके विजिट करबै तऽ कोनो भी चीज अहाँ सेव कऽ कऽ रखने छी, कोनो भी चीज बार बार, जेना हम एगो कैमराके टॉपिक देख रहल छी, अगर अहाँके ओहि साइटके कुकीज देने अलाउ अहाँ केने छी तऽ कैमरे सिस्टम ज़्यादातर, ओना दोसरो चीज अबै छै तऽ कैमरेवला चीज सब ज़्यादा देखायत। तहन तऽ कुकीज बुझि जाय, कुकीज अहाँके की करत, ओ TXT file भऽ कऽ ओ मैसेज एगो बनेने रहत अहाँके, ओ की करत वही सिस्टम वही चीज ज़्यादा देखाबाके कोशिश करत अहाँके इंटरेस्ट बेस्ड चीज सब। सो आइ के वीडियो अतबी छलैए। आशा अछि कि कुकीजके बारेमे अहाँ सब बुझि गेली। अगर अहाँ सबके ई चैनलके इन्फॉर्मेशन नीक लागे जरूर सब्सक्राइब करब। जय मैथिली, धन्यवाद।